नमस्कार अहाँ सबके। हमर नाम अभिषेक भेल और अहाँ देख रहल छी एनोनिमस यूट्यूब चैनल। आइसँ हम नया सीरीज स्टार्ट केलियै जाहिमे हम अहाँके नया टिप्स एंड ट्रिक्स बतायब लैपटॉपसँ लऽ कऽ डेस्कटॉप, मोबाइल फोन, हरेक चीजके बारेमे कि अहाँ कोनो भी चीज स्मार्ट वेमे केना यूज कऽ सकै छी। अहाँ तक आइ तक जे लैपटॉप यूज केने हेबै तऽ अहाँ नॉर्मल जेना अहाँके कोनो भी फोल्डर ओपन करऽके तऽ अहाँ नॉर्मल क्लिक कऽ कऽ एना कऽ कऽ जाइत हेबै, देखैत हेबै फोल्डरमे कोन कोन फाइल छै। लेकिन हम अहाँके स्मार्ट वे बताबऽवला छी कि अहाँ केना कऽ कऽ स्मार्ट वेके थ्रू अहाँ नहि कि बोरिंग वेके थ्रू जेना अहाँ नॉर्मली विंडोज लैपटॉप यूज करै छलियै ओहि तरीकासँ अहाँ यूज करियौ, क्योंकि कियाकि अहाँ एखन अभिषेकके चैनल देख रहल छियै तऽ अहाँके किछु नया कंटेंट मिलक चाही। हमरा नहि लागैए कि अहाँके एहिसँ पहिले बुझल हैत, हम 110% श्योर छी। ताहिके लेल अहाँ सीखऽके तऽ अहाँ वीडियो देख सकै छी, नहि सीखऽके तऽ अहाँ एखने जा सकै छी। सब चलू स्टार्ट करै छी वीडियो। सबसँ पहिले अहाँके विंडोज आर प्रेस करऽके, ओहिके बाद CMD type करऽके रन बॉक्स। जखन अहाँ CMD type कऽ देबै ओहिके बाद अहाँ एंटर प्रेस करियौ। सिम्पली एंटर प्रेस केलाके बाद देखाबै छी हम अहाँके जादू आइ। जेना अहाँके देखा कि अहाँके सिस्टममे कोन कोन फाइल है तऽ अहाँ सिम्पली कमांड टाइप सब कऽ सकै छी DIR, एकर नाम होइ छै डायरेक्टरी। डायरेक्टरीमे अहाँ देख सकै छियै कि हमरा सिस्टममे एतेक फोल्डर छै। 3D object, contact, desktop, document, download, favourites, ई सब फोल्डर छै बनल हमर पीसी के अंदर। देखा रहल छै जेना हमरा जाइके डेस्कटॉप के ऊपर कि हमरा डेस्कटॉप के ऊपर कतेक फाइल छै और कोन कोन फाइल छै। तब हम कमांड टाइप करबै cd desktop DSKTOP। देखियौ नाम डेस्कटॉप के अंदर आबि गेलियै। हमरा देखऽके डेस्कटॉप के अंदर कोन कोन फाइल छै, ताहिके लेल कमांड छै डायरेक्टरी DIR। देख सकै छी अहाँ सब जेना हमर नामके फोल्डर छै अभिषेक क्रोम लिंक, देख सकै छी सब सब हैया ई वाला अभिषेक क्रोम लिंक का फोल्डर छै। जेना देखियौ अभिषेक अपडेटेड रेज्यूमे, इहो फोल्डर देख सकै छी अहाँ। तकर बाद अहाँ देख सकै छी स्क्वायर स्किल फॉर फ्री, इहो फोल्डर एतऽ छै। जेना आब अहाँके एहि डायरेक्टरीसँ निकलऽके ताहिके लेल कोन कमांड छै cd double dot, double dot मारलाके बाद एंटर प्रेस कऽ दियौ। देखियौ अहाँ डायरेक्टरीसँ रिमूव भऽ गेलियै। अगर आब अहाँके जाके देखऽके अहाँके डाउनलोड्स फोल्डरमे, अहाँके जाके डाउनलोड्स फोल्डरमे ताहिके लेल सिम्पली कमांड टाइप करियौ cd downloads DOW TOWNLOLO S। हम एखन आबि गेलियै डाउनलोड्स फोल्डरमे। अब हमरा देखऽके छै डाउनलोड्स फोल्डरमे कोन कोन फोल्डर छै। आब सिम्पली कमांड डायरेक्टरी देख सकै छी अहाँ सब। अगर अहाँके देखियौ जेना ई फाइल छै हमर क्रोम सेटअप, एनीडेस्क, अभिषेक रॉय, काली लिनक्स कऽ कऽ फोल्डर छै, ऑफर लेटर छै, देखाबै छी हम अहाँके सबटा फोल्डर हेतै हमर डाउनलोड्समे। देखियौ हैया जतेक भी देख रहल छी अहाँ सबटा फोल्डर हम अहाँके कमांड प्रॉम्प्ट के थ्रू देखेने छलहुँ। एहन टाइपके वीडियो देखऽके लेल अहाँ चैनलके सब्सक्राइब कऽ सकै छी और बेल आइकनके दबा सकै छी और वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू, कियाकि एहन एहन वीडियो हम लाबऽवला छी और भी एहिसँ बढ़िआँ बढ़िआँ कंटेंट आबऽवला छै जे अहाँके विंडोजके बोरिंग तरीका नहि, स्मार्ट तरीका अहाँके स्मार्ट बनायत। धन्यवाद अहाँके वीडियो देखऽके लेल, धन्यवाद।